सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ आइ मङ्गलवारके जे छै से नीट यू जी सी एग्जामके रिजल्ट भेलै, जाहिमे 13 लाखसँ बच्चा उम्मीदवार जे छै से बच्चा पास आउट केने रहै, जाहिमे से जे कहानी भए रहल छै, ओहिमे 67 गो कैंडिडेट जे हइ से नम्बर वन रैङ्क हासिल केलकै। बल्कि आइ तक इतिहास 2023मे दू गो, 2022मे एगो, 2019मे दू गो। तऽ एहिके करियम नीट रिजल्टके बाद कमसँ कम जे छै से राजस्थानमे प्लस दिल्लीमे दू पाँच गो बच्चा सुसाइडो करैके कोशिश केलकै, प्लस तीन गो सुसाइडो भेलै हँ, सातवीं मञ्जिलसँ कुदलै हँ, आठवीं मञ्जिलसँ कुदलै हँ। सवाल ई नहि छै कि अहाँके नीटके परीक्षा, सवाल एहि नीटके एग्जामके यदि होइ छै जे अहाँके निगेटिव मार्किंग होइ छै। यदि 720 नम्बरके पेपर होइ छै, यदि अहाँ ओहिमे सँ एको गो यदि सवाल यदि गलत करै छियै, तऽ अहाँके 4 नम्बर निगेटिव छै। तऽ एनामे सवाल ई उठै छै कि 17, 718 आओर 719 नम्बर बच्चाके केना एलै? आओर ओहो 718 सवाल अहाँके कांग्रेससँ उठि रहल छै। ओ उठबाको चाही कांग्रेससँ कि विपक्षसँ जे ई उठा रहल छै सवाल जे छै से आखिर जखन अहाँ किसी केओ एगो गलत यदि जवाब देलकै, एकोटा यदि गलत जवाब भेल, तऽ ओकरा 715 अङ्क अयबाक चाही। तऽ सबसँ बड़ा सवाल ई छै, फरीदाबादमे जाहि सेन्टरपर एग्जाम भेलै, ओहि सेन्टरपर अहाँके लगातार अहाँके आठ गो बच्चा सिक्वेन्समे फर्स्ट पास केलकै। आओर सबसँ सवाल इहो छै कि ऑलरेडी क्वेश्चनो लीक भेलै, ओहिठमा ग्रेस मार्क देल गेलै। क्वेश्चन 20 मिनट ओहिठमा जे डिपार्टमेन्टके नोटिस एलै हँ, ओकर जे जवाब एलै हँ कि वहाँपर ग्रेस दिया गया था। यदि ग्रेस देल गेल रहै, तऽ अहाँ ग्रेसके कारण जे छै से ई कहानी भेलै। तऽ ग्रेसोके कारण एना केना भए सकैए? जाहिठमा एगो दूगो रिजल्ट अबैत रहै, ओहिठमा 67 67 गो फर्स्ट पास आउट केना भऽ गेलै? एहिपर विपक्ष सवाल उठा सवालो जायजो छै। एहिठमा गार्जियनो जे छै से बहुत सारा गार्जियन कम्प्लेन कऽ रहल छै, एना केना भऽ सकैए? सरकारपर के एहिपर देबाक चाही। बहुत सारा दरोगा घोटाला देखै छी, यू पी एस सी घोटाला, बी पी एस सी घोटाला देखै छियै, आए दिन हमसभ पेपर लीकके कहानी देखैत रहै छी। लेकिन ई ई नीटके परीक्षामे एहन बड़का रिजल्ट आओर 13 लाख बच्चा पास आउट केनाइ, एके गो सिक्वेन्स 67 गो बच्चा टॉप केनाइ आ बहुत सारा बच्चाके सुसाइड केनाइ, तऽ कहीं ने कहीं ई रिजल्ट अहाँके सवालिया घेरामे छै। तऽ सरकारसँ ई हेबाक चाही जे सरकारके तऽ आइ काल्हि परसूमे जे छै से शपथे ग्रहण छै, हेबाक चाही एहिपर जवाब जरूर विपक्षके, प्लस बच्चा सबके जवाब देबाक चाही।